तो तोरी बहिन लेटो भऽ गेलै मर तोरी बहिनी के बुझा अंगना घरमे झाड़ुओ नहि लगेन है कन आ ई गेलै तऽ गेलै कतऽ हमरा तऽ बुझाय फिर ई सुतले हेतै सुतले हेतै बाप रे दिन कहाँ से कहाँ निकल ई कोढ़िया जे हमर घर वाली है एक नंबर के कोढ़िया कोढ़ काम धंधा करत नहि आ घर में पड़त रहत ये सुनै छियै ये हैया तऽ वाली तोरी बहिनी के लात तऽ करा एना नहि सुनतै हे कतऽ छियै आरो तोरी बहिनी के गए भाषामड़ी भाषामड़ी गे दुनिया देखदा सूरज कहाँ से कहाँ गेलै लोग सब कतऽ से कतऽ चल गेलै आ तोरा सुतनी देहन छौ से कह ने किया अहाँ भोचर भोचर करै छियै ई अगनामे सास रहतियै ने तऽ टोला मोहल्ला जानतियै जे ई अगनामे साँझ भोर किचिर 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 होइ छै आ ई हमर घर वाला आँय केहन भऽ गेलैया कपारमे सटि गेलैया तोरी- जब आबऽ तब देखऽ हल्ला करैत रहतै चैन से सुतैयो लए नहि हम दै। भचर भचर करै छी अरे सुतनी देहन छौ अगे तऽ खाना ताना कखनी बनतै कि बुझा बुझा आगे में माल के खिचड़ी एनाहिते जरै है कर जरै है ककरी राइते में चढ़ल के छल आइए खाना ताना जरै कि खपै हमरा ओहिसँ मतलब नहि है आ खाना के बात करै छियै खाना खाना अहाँ बनाबू आ हमरो खियाबू अरे बहिनी के खाना हम ए, तोरी बहिनी के देखा मार के ठटाइए देबो हराम खोरे तोरा कहि के खाना हम बना के दिए तोरा साला बाटुनकी वाला आय हम की की के सपना देखने रहियै ससुराल जेबै तऽ हमर साँय खाना उना बना के देतै खाय लए हम कोनो खाना उना नहि बनाबै हमरा नहि आबे बनबै लए ठीक है ओ। एते दिन से खाना बना के देलियै हमरा खाय लए आ आब हमरा के छियै बनबै लए अच्छा अब हम समझ गए तोरा तेवर किया भऽ गेल हम जे तोरा कनि प्यार से की बात केलियौ कनि खाना की खुआ के बना के खुआ देलियौ आ तू हमरा पर रोब झाड़े छा रोब ए तू रोब नहीं झाड़े कर नहीं तो तोरा हम कंठ के तोड़ देबो हम तोर ये बहिनी के कहै एकरा छी, हम खाना बना के के दियौ। सिखा देलक ई अहाँके एते दिन तऽ एना नहि करै रहियै आ कचर कचर नहि करल करू की के सिखेलक सब हमरा गांव घर में चाची आर हमरा सब ताना मारे है रे बहू के गुलामी करे छै बहू के खाना बना के खुआबै छै हैं देखियौ गुलामी करे के या तऽ करू नहि तऽ समझ लियौ नहि तऽ जाके कतौ डूबि जायब मरि जायब कटि जायब समझलियै कि नहि आ आ आ डूब जा मर जा कटि जा जो ना जो ना मर जा लगे गे एगो जेबी तो दूगो बियाह क के लऽ एबे की हाँ तऽ अहाँ दू गो बियाह करके लाबै तऽ हमरा चारि गो से मिल अरे तोरी जेतै बहिनी। ठीक यऽ हमहूँ चारि गो बियाह करि लेबै अरे तोर बहिनी एते ढिमकी हमरा नहि डरबू ए दादा दो फेर बड़ी ने झाड़ हमरा लग ते कहि देलियौ या ई जे उंगरी यऽ ने एकरा नीचा करके राखू बुझलियै हम ओ मौगी नहि छियै से के गुलामी करियै से हमर गुलामी करतै तऽ अरे, रहबै अगला अरे, महीना ई तऽ बात नहि बता, रहबै। हम तोरा बियाह कऽ के ले तू कि हमरा बियाह कऽ के लेला हन हम तोरा मांग में सिंदूर दे तू हमरा मांग में सिंदूर ओ देला हन। मांग में सिंदूर भरलियै तऽ की खरीद लेलियै या खरीद लेलियै या जे कहबै से करबै जे कहबै से करबै आँय की समझ के रखलियै या की समझ के तोरियो रखलियै बहिनी के आगे तू मर्दा बाप पे हाथ उठे में मर्दा बाप पे तोरी बहिनी मार मार मर्दा बाप तू हाथ चाची उठे ये काकी ये बचबू ये काकी ये मैं ये बचबू ये चाची ये भाग बहन जो भाग भाग जो अपना घर जो। हाँ जेबै बाजार खसवा सारा तुम्हार टाटी वाला हेजा वाला मरकी वाला जेबै हम नहीं रहबै एक मिनट आइ हमरा झाड़ू से मारलियै आ झाड़ू से जे ना आबू चारि गो बियाह करके देत के बना बना के खाइ ओ जो ना जो ना कहे की दुन साहब पर एते दिन के बना के हम खुआ देलहुँ हमरा माथा पर चढ़ के नाच लगा सही कहै छल हमर बड़की काकी रे बौआ अरे कनिया के ज्यादा माथा पर नहीं चढ़ा माथा पर चढ़ के नाचतौ चाली पे घानी पे अथी बुझ के खेतौ तेना के मौकी करे लगा हमरा बुझाता अब हम नहीं रहबै आगना में बाजार खसवा अब हमरा जो का बहु खोजबी ना त कतौ नहीं भेटतो टाटी वाला जो बहुत हमरा मारे लगली जो तू जकरा घरमे बेटा रहतै आ तकर बाप जे छै एना काहि करतै ए हमरा कोन जरूरी अइ जे बेटी ओहिठाम जाकऽ 2 महीना 4 महीना रही ए बेटा सब एकोटा हमर कोनो बाते नहि सुनैए कहै छै रे बौआ एक लोटा पानि आनि कऽ दे ओ ओम्हरसँ दूध काढ़ैए ओम्हरसँ दूध काढ़ैए ए हे भगवान एहि लए लोग बाल बच्चा जन्माबै छै कह तऽ किछु तऽ सोचऽ पड़त आ नहि तऽ हँ एहिना जनानी के छै एना किया कनै छै अहाँ के छी? एना सुनसान जगह में बैस कऽ किया कनै छी अहाँ? अरे रौ बा, तोरी बहिन किछु बजिते नहि छै। अये अये, अहीँके कहै छी, के छी अहाँ आ एना देखै छी सुनसान जगहमे अहाँ बैस कऽ कानि रहल छी, की भेल ह? कुछ आने वाला जाओ। अरे देखियौ हे, लोग जे अपन मन के बात दोसर से कहै छै, दुख के बात दोसर से कहै छै, तऽ मन कने हल्का भऽ जाइ छै। अहाँ हमरा कहू ने, किया कनै छी अहाँ? जे कहब भऽ सकै छै कि अहाँ जै लए कनै छी हमरा कहब, हमरा लए कोनो उपाय हेतै तऽ बता देब। कोनो उपाय नहि, हमर घर वाला हमरा मारि के भगा देलकै घर से। घरवला मारलक? हँ ये, तऽ घरवला ओना ओना थोड़े मार मारि देतै, कोनो बात एहन भेल हेतै तखन ने मारने हैत। हमर घर वाला दिन रात किचिर किचिर करै छै, बात यही खातिर रह, खाना नहि बनेलियै ओहि खातिर मारलक। ए तऽ खाना बनबऽ के चाही ने। हमरा नहि अच्छा आबै अच्छा खाना चलू बनबै। हे, हम अहाँके घरवला लग लऽ चलै छी। नहि, हम नहि जेबै घर वाला लग, हम मरि जेबै, कटि जेबै, लेकिन हम अपन घर वाला लग नहि नहि, जेबै। नहि, नहि, नहि। आइ तक कोनो शौक सेहन्ता हमरा पूरा नहि करलक यऽ। नैहरे के साड़ी पहनू, नैहरे के बिंदी लिपस्टिक लगाबू, आँय मुनसा के कहू तऽ हमरा झगड़ैया, मारैया, पीटैया। एहन घर वाला हमरा नहि चाही, एहन घर वाला से बिन घरे वाला के देखियौ रहबै। श्याम बहुमे कने मने खटपट तऽ होइते रहै छै ने। नहि, हम जिद पर ठानि लेलियै, ओ हमर से नहि छियै। आब हम ओकरा लग कहियो नहि जेबै, मरते दम तक नहि। आ नहि हम नैहरा जेबै, भीख मांगि लेबै, कटि जेबै, मरि जेबै, लेकिन नहि जेबै। हम कते सपना सजेने रहू, हमर सिया बढ़िया हेतै, हमरा प्यार करतै, हमरा यानी आगू श्याम मे लग की नहि हेतियै। जेबै, कटि जेबै, मरि जेबै अहाँ? हँ। लेकिन श्याम लग नहि जेबै? नहि जेबै। तऽ नैहरे चलि ने जाउ। नैहरो नहि जेबै। हमर माय बाबू एहन से किया करलकै? आँय, हम देखैमे एहन सुन्दर हीरोइन आ हमर से चूहा जकाँ करलक यऽ। आँय, बहु छै धकड़ी, से छै लकड़ी। हमरा ओहन से नहि चाही, हमरा बढ़िआँ से चाही, लेकिन से ओहन मिलल। सुनू ने। हम जाइ छी सुनू ने, कतौ रेलमे सुनू। अरे कटि सुनू ने। जायब। कथी मरै ला मरै ला? हे देखियौ, कटि कऽ मरनाइ, डूबि कऽ मरनाइ, आत्महत्या करनाइ जे छै ने, बड़का पाप होइ छै। 7 जनम की 17 जनम तक खिहारै छै पाप। ई पाप से नीक तऽ ऊ पाप, बुझलियै? एकटा बात कहू, जो गति तोरा सो गति मोरा। हम अपन कहानी की कहू अहाँके? अहाँके की भेल? हमरो बुढ़िया जे छै ने, 20 साल पहिने मरि गेलै, जुआने चलौते के। बड़ा कष्टसँ बेटा सबके पोसि पालि कऽ नमहर केलहुँ, लेकिन एकोटा हमरा नहि गुदाने यऽ। एक कप चाहके लेल, कने रोटीके लेल, भातके लेल, एक लोटा पानिके लेल तरसि जाइ छी। आ नहि कानू, चुप रहू। की हेबै, ई दुनियामे एना होइ छै। हम एना जाइ नहि छी। होइ छै, सुनू ने। हँ। देखियौ, हमरो घरवाली नहि अछि, अहूँ घरवलाके छोड़ि देलियै यऽ, तऽ दुनू आदमी बियाह कऽ लिअ ने। भगवान धन सम्पत्ति बड़ देने छथि, कोनो तरहके दिक्कत अहाँके हम नहि देब। बियाह? नवका नवका साड़ी देब, गहना जेवर देब, हमर जते सम्पत्ति छै तकर मालकिनी बनि कऽ रहब। आँय? आ देखियौ ने, खाना बना कऽ देबै ने खाय लए अहाँ? खाना बना कऽ हँ हमही देब। हँ। अरे ताहिमे कोन बात छै? आँय? अरे सब दिन हम बना कऽ देब, कहियो कहियो अहूँ बना कऽ दऽ देब। हँ हँ हँ। आँय? हँ। कोनो चीजके जरूरत हैत, एक बेर कहि देब, ओ सामान आनि कऽ अहाँके हम दऽ देब। आँय? अहाँके हम बाजैए नहि देब। ठीक यऽ। आँय? ठीक यऽ तब। तऽ अहूँके एगो साँय भेट जायत, हमरो एकटा बहु भेट जायत। हँ, ई तऽ अहाँ सही अहाँ कहलियै। हमर सेवा करब, हम अहाँके सेवा करब। हँ, एहने हमरा चाही पति, बुझलियै? एक दूसरे के सेवा करै लए। सएह चाही ने? हँ। तऽ सुनू ने। आँय? तऽ चलू, कतहु मन्दिरमे बियाह कऽ लै छी आ तकरा बाद घर पर चलब। ठीक यऽ। ठीक छै ने? चलू। चलू चलू। कहू तऽ की दुनिया आबि गेलै? पनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया, पलटनिया बनी अइहा पिया। नेने अइहा हो पिया नथिया बंगाल से नथिया बंगाल से हो नथिया बंगाल से नेने अइहा हो नेने अइहा हो पिया लहंगा रजस्थान का नेने अइहा हो पिया लहंगा रजस्थान से। हाँ हाँ, गाना गाबैत रहू आ गुनगुनाइत रहू। खाना पीना भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै। लाउ लाउ लाउ, खाना लाउ। की कहै छी, कामो काज में तते मगजमारी होइ छै जे मत पूछू। की भेलै? एगो मालिक आबै छै तऽ 10 टा बुझियौ लेबर दौड़ पड़ै छै। की करबै, महगाई जमाना भऽ गेलै। बुझलियै, महगाई जमाना भऽ गेलै, लोकके काम काज कम मिलै छै। बहुत बुझियौ बेरोजगार छै। तब? आ खास कऽ के अपना बिहार मे तऽ उहे ने। बुझियौ जन्नी देखियौ तनी खाली बेरोजगारे बेरोजगार। तब? कोनो ने रोजगार है, ने कोनो फैक्ट्री है, ने कोनो उद्योग है, कुछो नहीं है। आब की करतै उएह ने जनता कहै सब? छी। बुझियौ भूख मरै है, हैं? कहली की? जे बाबू काल्हि गेलखिन दाइ ओहिठाम, आ अखन तक नहि एलखिन। फोन केने छलै दाइ? हमरा कहाँ फोन केलक हन कन। जा, अहाँके नहि कैलक? नहि। हम तऽ कहियै अहाँके कैने हेथिन, अहाँके पता ये है। तऽ ठंडा के समय है, ओकरा कथी ला जाय देलियै आँय? कहीं बुढ़वा के ठोकर उकर लागि गेल होते, कहीं कुछो भऽ जेतै, ठंडी उंडी मारि देतै, पाला उला मारि देतै। बूढ़ के सही है, कथी ला ओकरा जाय देलियै? देखियौ, हम कला रोकबै आँय? हम एक बेर कहबो केलियै जे बाबू नहि जैथिन, भेज देबनि हिनकरा बेटा के, देख सुनेथिन दाइ के। नहि, हम बेटी ओठन जायब, मरब की जियब, हम बेटी ओठन जायब, हम बेटी ओठन जायब। हम कहली जाथिन, जैथिन तऽ। बुझियौ, आँय? बुझियौ। एते माने बगिया पीस कऽ देलियै आ एते कोबी के तरकारी भुजि देलियै, अथी भुजिया बना देलियै आलू फेट कऽ, आ उएह बगिया आ आलू कोबी के भुजिया बना कऽ दऽ चाउर के देलियै। आटा देलियै कि बगिया बना के देलियै? बगिया बना देलियै रहए। बुझियौ बुझियौ, आखिर बुढ़वा कतऽ चलि गेलै आँय? अही हमर जान छी, अही हमर प्राण छी, अही हमर जान छी, अही हमर प्राण ई बुढ़वा कोन छी। मौगी के लऽ के एलही ये? पाग आ पहिरने, माला उला पहिरने है। उएह तऽ हमहूँ देख रहल छी। जग में करब नाम छी। हाँ, साली। बाबू। हाँ। तू तऽ बेटी यहाँ गेल छल, तऽ ई कोन पति के उठा के लऽ एलह? है, मुँह सम्हारि कऽ बात कर, नहि तऽ लाठी मुँह में का खसाय देबो। देखिए देखिए, देखै छियै, देखै छियै बुढ़वा। कोन पोती के उठा के ए? तऽ पोती नहि छनि तऽ के छै? ए, तोहर माय हेतौ। मैं? हाँ, गोर लगी। माय। है। माय। तू पगला गेल हन कि बता भऽ गेल हन? माय के मरला कै साल भऽ गेलै कन, हैं? बेचारी नर्क में वास करैत होतै कि स्वर्ग में वास करैत होतै जे के देखे गेलै। आ ई हमर माय होतै? हाँ, तो ऊपर गेलौ ने मैं, तऽ कहलकै, हयो हमर स्वामी जी, अहाँके बड़ नीचामे बेटा पुतहु कष्ट दैया। हम जवानी के रूप धऽ कऽ आबि रहल छी, हम गाछीमे बैसल रहब, अहाँ सब भेंट हैब, अहाँ हमरा संगे बियाह कऽ कऽ फेर हमरा ओही घरमे लऽ जायब। देखियौ। है, देखियौ। बाबू सठिया अरे, गेलखिन के हन? छै कने हो? आँ? के छै? इएह गेल छलखिन रहे दीदी लगन बगिया लऽ कऽ, एकरा इएह ए, मौका ए, तो नहीं बाजा, तो नहीं बाजा। के नहीं बाजब? ए मंगला। कहाँ घर है करहु? कहाँ घर है? देखियौ ने, अरे केकरा हो, बजै? ए चुप। हम सुनू सठ ने। हम सुन, हम सठिया गेल छियै आ तू दुनू प्राणी जे सठिया गेल छलै, हैं? हम दुनू बाप प्राणी? एक लोटा पानि मंगै छलौ हैं, तऽ ओना के ठुसका दै छलियै। बाप के एक रत्ती खाय लए नहि भेटै, बाप के एकटा नीक कपड़ा नहि भेटै। आँय, आइ जे हम बहू कऽ के आनि लेलहुँ तऽ तोरा सबके बड़ डखरै छौ। अरे, केकर बहू है, केकर कनिया है? हमर कनिया छै। तोहर कनिया है? हाँ। है, कहाँ घर हो, कहाँ घर हो तोहर? घर के तऽ आब ई घर दुआर भेलै ने। ई घर केना भऽ जेतै? जकरा घर में बेटा पुतहु रहतै, पोता पोती नाति नाती रहतै, जे ई घर में रहतै? चल जता। ए, जो। ए, जो। बेसी अथी केला जा। ना। जगा दे, जगा दे। कर देख। जगा दे, कर। जगा छियै। कथी करथिन? हाँ, निकल जा। घर नहि टपा देबनि। घर। घर नहि टपा देबनि, सेहे नहि कहै जाइ छी। छी। ई बुढ़ारी में घेउढारी करै है। अहाँ चिंता नहीं करो। चिंता नहि करू। कुछो चीज के दिक्कत नहि तऽ केना धक्का अरे मारै? अहिना धमकी दै छै ने ई सब। ऐ, ए। एहन जे नारी जमीन सारी जायदाद छौ, सब कहलियै है, दादा। एते सुंदर भऽ के एहन नारी सारी लऽ कऽ और ता- जन का छोरा मुंसा नहि मिलल। हाँ। बुढ़ांगरा लग आइली, कोल टाटी पर चढ़ जेतै। गए, आइ काल्हि के मौगी सब बुढ़वा मर्दवा के किया फसाबे पता है? किया? एक तऽ इनकम आ दोसर दिन कम। अच्छा। बुझली, ताहि दुआरे बुढ़वा सबके फसबै है के चतुर मौगी सब भऽ गेलै हन। सही बात है। हाँ। देखा बाबू, की? जतऽ से एकरा लेल हन ततऽ धोया। हाँ। बुझला ना? कतौ से नहि उमर आ अनलियै, 55 बियाह बियाह कऽ कऽ अनलियै हाँ। हँ, बियाह कऽ कऽ अनलियै, ई बहु छै आ ई सब सम्पत्ति पर अच्छा। आब एकर अधिकार छै। बाप रे बाप, हाँ। गे दैया, गे दैया, देखी गे मौगी, सुनही सुनही। आब हमर से छियै, बुझलियै? हमर से छियै। आब कोई एकरा उंगली नहीं उठा सके, बुझलियै? किया नहि उठेतै? पड़े के से के ले कोना में पड़ल रहू। से के ले निकाल हमरा घर अच्छा, से, ऐ, निकाल कतऽ कतऽ निकलियै? निकलू? कतऽ निकलियै? सब सम्पत्ति अहाँके लिख देब। हाँ। बुझलियै? हाँ। आ कथी कतौ ला जे छै से डेरा कथी ला बुढ़वा के भगाबै छी? सबटा संपत्ति लिख देतौ मौगी के नाम से, धोतिया नाम से, तऽ हमरा सब रोड पर भऽ जेबही। तऽ कोन काम करबै से सबटा कहू ने? बेच रहे दही, जेना रहे रहे दही, कोई दिक्कत नहीं छै, रहे दही, बुझली? ठीक छै। हम्म, ठीक छै। ठीक छै। जब ई कहिए लेलखिन, हमरा दुनू प्राणी के दुख दैये देलखिन, तऽ कोई बात नहीं, रहथिन। अच्छा, जा रहथिन अहाँ सब घर। कोनो कोना में पड़ल हो, चलू घर में चलू अपना आरके। ई सब बाहर में रहू। सार बुढ़वा कहीं के नाक कान कटा देलक। गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के बाप बुढ़ारी में बियाह कऽ लेलकै। यौ सुनू ना। अरे रे, आ जाबे हम सब सुहाग रात मनाबै छी, एक बेर टोकिया नहीं हमरा। मैं तो जाना पति था कहीं के, निर्लज जा कहीं के, लाजो शरम नहीं सोहाग होइए। रात की रे बाबा पोता, तू श्राद्ध रात मना ले। हाँ। श्राद्ध रात मना ले हती हमरा बा। तऽ कुछ समझ में नहीं आबे, केकर बहू है खन, के है नहीं है, केकर बेटी है, केना ई बुढ़वा से बियाह कऽ लेलकै ये। उहे बात हतै, उहे बात, इनकम और दिन कम वाला। छोड़ू, खैर दुनिया कोई कुछो करे अपन उ जाने, जे जेहन कर्म करते तेहन फल पेते। चलू अपना सब खेती बाड़ी देखै छी। चलू, एकरा हमरा तऽ टेंशन में बड़का रह टेंशन भऽ गेल। दूर टेंशन कथी का लै छै? टेंशन कथी का? टेंशन नहीं ले, टेंशन लेने का नहीं, टेंशन देने का। अच्छा। चल छोड़ दे एकरा, जे मन में आवे से करे दही, नहीं तो ज्यादे बजबही फिर सब कुछ लिख के आ भागि सही जेतौ। बात, सही बात। चल। चलू, कभी में पानि देले जाइ छी। चल चल चल। कहाँ खोजिए अपना घर वाली के? कहल के मंगलपुर में भागल, मंगलपुर तक पहुंच गेलिए। अयो भैया सब, यो ये मंगलेपुर छै। आय आय, हमर कनिया कतऽ चल गेल रहे के? बाप रे बाप, आ, ककरा खोजिए? बौआ, या गाँव में रहै छ? हाँ। ई मंगलपुर छै? हाँ। आ एगो हमर एगो मौगी के देखा के नम्बर आबैत। आय हाँ। आ हाँ, ओन्नी गेल। ओन्ने गेलै हन? हाँ। देखिए केम्हर गेलै हन। बाप रे बाप रे, कतऽ खोजी, कतऽ नहीं खोजिए गन। आ, केकरा यहाँ जाए के की है, केम्हर जाओ? चल चल। यो भाई साहब। हाँ हाँ। आयो। कतऽ जाय के अहाँके यौ? आयो, की कहै छी, दुख के मारल हम कतऽ जायब हम? हम हमर कनिया केकरा खोज रहल छियै? हम अपना कनिया के घर से भागि गेलै भैया। की कहै छी, सुबह सुबह में झगड़ा भऽ गेलै, ओकरा कनि मारि बैठलियै आ हाँ। घर छोड़ि के मोटर लऽ के भागि गेलै। आ हमरा कहलक गाँव सब लोक सब हाँ। कि मंगलपुर में तोहर कनिया रहै छ, देखलियै हन। हाय, केहन मर्दावा छी, बहु ने समराइया? हाँ? ई तऽ मंगलेपुर छै? तऽ ई मंगलपुर नहि छै तऽ कथीपुर छै? चूनापुर छियै? आँय। मंगलेपुर छियै। यौ, के लऽ के भागल अहाँके बहू के? केहन है अहाँके बहू? ओ के लऽ के भागलै से नहि जाय, मगर हमर बहू है के लम्बगर पोरगर है। हाँ। आ प्रिसियाम छै गन। फोटो है? या? फोटो, हाँ हाँ। देखाउ हैया, तऽ। दिखाबै छी, दिखाबै छी, है देखियौ। देखाउ तऽ फोटो। फोटो देखबै तब ने पता चलतै जे के छै के नहि छै। कन्हा के देखा दियौ। है देखियौ, है देखियौ, इएह आइकन, इएह देखै छियै, लमगर पोरगर है। हाय, ई तऽ इहे मौगी है कम जकरा बुढ़बा बियाह कऽ के लेलक हन। उहे कहै वाला तऽ हमहूँ छलहुँ जे उहे घर पर जकाँ लगै छै ओहो। उहे नाइ के मतलब उ मौगी सियाँ से झगड़ा कऽ के आ बुढ़बा से बियाह कऽ के अपना घर में चलि आयल। देखियौ कते चतुर है कन। सुनू ना। हाँ। अपनो सबके आब इहे मौका मिल गेल हन ओ धोछिया बेटी के झूठ पकड़ के घर से निकाले के। सही बात कहै छी यौ सरकार, अहाँके बहू बुझियौ मिल गेल। आ, हाँ। लाख लाख धन्यवाद अहाँ सरकार, लाख मिल लाख गेल धन्यवाद। अहाँके बहू। हाँ, कतऽ लेकिन है? अहाँके बहू आब जे है ना, हाँ। उ बुढ़वा से बियाह कऽ लेन है। आ तोरी बहिनी के बुढ़वा से बियाह कऽ लेलकै। ई जुआन का के छोड़ के बुढ़वा से बियाह कऽ लेलकै। हाँ, अहाँके बहू सी नंबर के 64 है, बुढ़वा से बियाह केलक किया पता है? एक तऽ इनकम आ दोसर दिन कम। हाँ। जखने आब जे धोसिया मौगी के ई बुढ़वा में की देखलकै है? जुआन का छोड़ के आ बुढ़वा से बियाह कऽ लेलकै। ये भैया कतऽ की करबै दुनिया के? चलू ना, चलू ना, हम देखा दै ए छी। सुनू, देखा तऽ देब हमसब, हाँ। लेकिन एके हमर गो नाम शर्त नहि खोले के पर, चाही हाँ, की? एके गो शर्त पर। की की? सबसे पहिले हमरा दुनू प्राणी के नाम नहि अयबाक चाही। ना, ना, ना। आ दोसर नंबर, जेना हुए तेना मऊ के झूठ पकड़ के घिचने आवे घर से लऽ के चलि एकदम जायब। से, एकदम से, जन्ना तो ओकरा हम गोड़ धरिया धऽ लेबै हम। हाँ तऽ ठीक है, कुछ भी चल करबै ओकरा हम चल लऽ के चलबै। चलू, अहाँके बहू से मिला दै छी। चलू। चलू। लाख तू मेरे दिल की तोता हो जा, मैं तेरे दिल का मैना। तू मेरे दिल की तोता बन जा, मैं तेरे दिल की मैना। अरे हुआ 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 हाँ, हाँ, हुआ हाँ, प्यार क्या हुआ? हम की कौआ बन महीना रे तोरी बहिनी के। दैया के दैया, ई बजर खसबा टटीबा फोतीबा हमर से कतऽ से चल एलै, पीछा करैत करैत एतऽ तक पहुँच गेलै। कमिया के माय खोजि लेलकै गे, आब की ए? हेतै? आँय? के छ तोरो? हम इंसान छियै, देखै नहि छियै? से तऽ हमरा पूछ नहि लागल कि हम जनावर रहबै, इंसान छियै इंसान। से तऽ हमहूँ देखै छियै जे इंसान छै। एहिठाम की काज तोहर? के छ, कतऽ से एलह तू? हम अपना गाँव से एलियै ये, हम सही ठिकाना पे एलियै ये। बाप रे बाप, आब की हेतै? आब की हेतै? ओकरा भगबू ना, भगबू? भगबू ना जल्दी। अरे हम नहि चिन्है छियै, नहि जानै छियै तऽ भगबू ना। हे जा जा। कहाँ जा? के छ, कतऽ से एलह, कोन काज छ, हमरा एहिठाम किया एलह तू? ओ अहाँके जानबा के यही कोन काज से कतऽ कतरा एलियै ये? अच्छा अच्छा बुझि गेलियै, मंगला के दोस्त छहक? हम मंगला जंगला के दोस्त नहि छियै, ओकर सैं छियै। सैं छियै? हाँ। अरे वही चोर कहै छै ओकर सैं छियै, कहीं इएह तऽ नहि ओकर घरवला छै जे मारि पीट कऽ भगा देने छलैए। ई जे हेतै तखन तऽ बड़का जुलुम भऽ जेतै। हे हे हे, की बजै छै, की बजै छै? हम से सही बाजैया, इएह बोंग मरना के पोता हमर सैं छियै। अरे माय के माय, बाप रे बाप, ये आँय? ई केना बुझि गेलै जे हम सब एहिठाम छियै? हमरा की पता, ई टटीबा खोजैत खोजैत एतऽ तक पहुँच जेतै। आब ई अहाँके लऽ जायत की? हमरा नहि पता, हम नहि जेबै हे, एतऽसँ। हे, हे, की? की बजै छै, की बजै छै? आँय? की नहि बजै छै, सही छियै। देखहक देखहक, इएह मौगी छै ने, इएह मौगी छै ने, आ त- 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 मांग फटल छै ने, त- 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 बराबर मर्दाबा के हम ई छियै ने। आ त- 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 ता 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 की ता ता नहि, ये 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 गे धोथिया के बेटी गे गे। आब ई हमर बहू छै, हमर बहू छै। अरे तोरी बहिनी के एतऽ के पता के बतेलकै? हम क्या गेलियै के तोही फोन केने अभी, तोही आ, नहि, फोन नहि, केने नहि, अभी। अहाँके कसम, अहाँ मरि जाउ, हम कुछो नहि करी। ओए चलू चलू। कतऽ चलू? अपना कतऽ? घर चलू। हम नहि जायब। कथी लए नहि जायब? ओए ई ना। बुढ़बा में कथी देखलियै ना? ई बुढ़बा कथी करत एगो टंगरी चचरी पर? हाँ? जे सपना देखने रहियै ने से एहि बुढ़वा में मिललै, आँय? अहाँ में नहि मिलल। तोरी बहिनी के ई बुढ़वा कथी दिखा देलकै जे बुढ़वा पे एते फिदा भऽ गेलै? अरे तोरी बहिनी आगे ए, बुढ़वा लाइट दै छै एकरा चेहरा पर आ तू फाटि दै छी। कतऽसँ रहतौ, नहि रहतौ। हे एम्हर आबा, हाँ। एम्हर आबा। के आई उम्र में ए, राम नाम जपबा कि नारी नारी जपै छै? एगो टंगनी कबर में आ दूसरा आ, ई मौगी पर। ए, आ, हौ, काका। मौगी वएह राखि सकै छै जकरा बुते मौगी सम्हरे, तोरा बुते मौगी नहि सम्हरलौ। आँय, तो मारि पीट कऽ भगा देलही। बेचारी कटै लए जाइ छलै, मरै लए जाइ छलै, हमरा भेटलै, हम बियाह कऽ के आनि लेली, तऽ आब हमर बहू भेलै ने, तोहर बहू नहि भेलौ। हट, बुढ़ारी में घिलहारी करे के, हट। केहन माल के है, सुन ना, है है ए देखू ई बुढ़वा में कथी है, देखू ना, सोना ने बाबू ने है, जे भेलै से भेलै। अरे मियाँ बीवी में केकरा ने झगड़ा हो जाए कर, केकरा ने मारा पीटी उठा बजरा हो जाए कर, ई घर छोड़- हाँ। ला जाओ, हाँ, हाँ, हाँ। ला जाओ अपना बहू के। की बाबू, की यही हाल सब कुछ समाचार? काम ऐ, कथी कहलियै अब हमसब? कहा मन केहन करैया, देखला? हाँ, अनकर चीज झमकौआ छीन लेलक त मुंह भगले कौआ। हाँ। कौआ ई बुढ़ारी में घिउ ढारी कले चले छल। ला ला हैं? अरुआ। सारा सुथनी। संपत्ति लिखे ला चाहे छली। आइ काल्हि के मौगी के उठा के लाते रोड पर से संपत्ति लिख देते। लिख दो ना अब, ला ला ना, अब पता चल आर जाता। ले, हाँ, आर ले, जमीन लिख दो, जमीन। बाबू ने लिख सोना दो। ने जे जे कहबै से से ये हम सुनू करब। ना, ये सुनू ना। है जाने आइ काल्हि ई कथी करै छी, रहि गेल जाउ। कथी करबै? आँय, की करबै? जहने छल तहने हमर सैं छियै ने, बियाहो सैं छियै। तहन ने की, चलू सैं चलू जी, चलू चलू। चलू बाबूजी, चलू चलू चलू। तोरी बहिन ठीके कहै छै हैं कि मौगी पर कखनो विश्वास नहि करी, तिरिया चरितर दैबो नहि जाने। हैं, जाबे तक हमर चलै हमरा गुणगान करै छलै, आ घरवला आबि गेलै तऽ तुरन्ते हमरा छोड़ि कऽ ओकरा लग चलि गेलै। ना, हाँ। तोरा संगे एक अथी करता रहे, हनीमून पर जैता रहे। हाँ, हाँ। हनीमून पर। बाप रे। ढंग रे तहिने। तोरा तऽ आब और गंजन बढ़ि गेल। आब जे है कोई ना, भरोसा। आब एकरा घर में टपही ना दै के है, एकरा बथने पर रखिया माल वाला घर में, आ ओते पर एकरा खाना पीना सब देते। चला निकल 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 जा। तोरा गलती भऽ गेलौ। गलती ना, आब जा। कथी के गलती? ये गलती के कारण ना तू घर दूध दिया किया एकदम। तेवर, हाँ। हाँ? से संपत्ति लिख देबो अखन बाप के घिउरा ली तक आयल हुआ लिख दी तोरा त आ धन इहे बेटा पुतोह जे ठहरो देन से तोरा सनक बुढ़वा के गर्दनिया के मोल छोड़ा हाँ। मोल छोड़ा देबो जल्दी नीक नहि हेतौ भगला के भगला के नहीं हमरा नहीं नीक होइ छै बाजार पर देखलियै एकरे कहै है कमाल दुनू गोटा जे नहि कहितियै मर्दबा के तब तऽ बौआ जैते आ शुक्र देखियौ अपन सबके किस्मत साथ देलकै जे मर्दबा के ओकर स्याह से भेंट भऽ गेलै एगो बात कहूँ हाँ। बुझाइ छै मरलो पर अपना दुनू गोटन के माय अपना दुनू के देखैया सही बात कहै की छी हाँ, हाँ। तें ओहि बेचारा के भटकाबैत भटकाबैत अपना दुनू गोटन से मिला देलकै आइ फेर से अपना दुनू के राज मिल गेल चलू ने चाल भूख लागल चल